जाइ छियै? स्कूल, हाँ। ठीक छै, जा, नीक से जइया, नीक से चलैया की। ठीक छै। बाप रे, हमरा बड़ा शौक लागलै, लोग जे कहै छै कि हमर बेटी मैट्रिक पास कलकै यऽ, खेते पर के करेजा ऊँच भऽ जाइ छै, मन खुश भऽ जाइ छै की। तहिना हमरा मन होइए कि नौमामे छिते छै, मैट्रिक जहिना करबही, दसमा पास, तहिना नीक घर बर देख के तोर बियाह दान कर देबै। तू बियाह के पाछू हरदम पड़ल छै, हम पढ़ा दे ना पहिले। बेटी हमर छै तऽ टेंशन ककरा होतै? अच्छा। हमरो मन यऽ कि हमर बेटी नौमा में यऽ, दसमा पास करतै, मैट्रिक पास, कि बियाह कऽ देबै। तकरा बाद तू 6 महीना साल भर हमरा लग रहिए, कोनो बात। खाना खैली? हाँ, अखन खा लेलियो हन। आ काल हमरा ला नहीं रखली रखाइ ला, अभी रखी है। नहि रखै छी, अरुआ जाइ छै, लेट से अबै छै, बुलऽ लगै छै उम्हरे। हमरा भूख लागि जाइ छै। ले, ठीक छौ, की बना के रखबो? आय? की? जे मन होतै से बना दी। दाल पूरी कर दै छी, चल। ठीक। जल्दी अबिहे। ठीक। कतौ रुक नहि जाइहे। खोए खोए आंखों में सपने सजे हैं। कते काल रुकिए और हम चलो जेबै, नहि एतै तऽ आब देख लै छी कनी काल आओर, आबिते हेतै हमरा बुझलसँ। हमरा दुनूके लेकिन मिलैमे बड़ी मोन लागै छै। इसकुलसँ छुट्टी भेल तैयो नहि भेल के समझ गेलियै, समझ गेलियै। पहचान गेलही? तब। हम तऽ कहलियै कि तू पहचानबे नहि करबिही। किया नहि पहचान? अपना जान के, अपना प्राण के हम नहीं पहचानिए? अच्छा, तब और सब बता। और सब ठीक छो, तो अपन बता। अपनो ठीक है। कहाँ रहै छी तू? कतऽ रहै छी? पढ़ैत लिखैत रहै छी, आओर कतऽ रहबै? हमर तोरा नहि याद अबैत रहै करत? आबै छौ तब तऽ आबै छौ मिलै लए तोरा से। बुझ, तोरा तऽ कतनो मिलै छौ, कतनो कुछ करै छौ, तैयो तोरा आँखिमे पानि नहि रहै छौ। पागल छी। सुन ना। की? अच्छा, ओ सब छोड़। की? ई बता जे तू मोटकी छोरी से कथी बतियाइ छली काल्हिखुन? पागल छी, वैसे ही बतियाइ छलियै। वैसे ही किया बतियेलही? ओ अपना भाई के बारे में कहै छलै। तू जरूर हमरा से झूठ बाजै छी। एहन कोनो बात नहि है, ओकरा से हम कुछो नहि बताए। ओ अपना भाई के बारे में कहै छलै कि हमर भाई देखै छी गाँजा भांग सब पिए है, जे तू किया नहि समझाबै छी, बुझाबै छी? हम कहलियै, तोहर भाई हमरा साथे रहतौ तब ने हम समझेबै बुझेबो। पहिले रहै छलै हमरा साथे तऽ समझाबै बुझाबै छलियै। झूठ नहि ने बाज, तोरा दुनू के कोनो और चक्कर छौ। एहन कोनो बात नहि जान, हम तोरा से प्यार करै छौ, तोरा सिवा हम ककरो पर नजर उठा के भी नहि देख सकै छी, पता हो? सही में? सही में। कसम खोता। कसम से, तोहर कसम कहै छी। कोनो छोरी मौगी के चक्कर में तू न रही है। सुन ना। बोल ना। देखी, हम सब प्यार मोहब्बत करै छियै, यहाँ तक ठीक है, ठीक हो? तू भी प्यार करै छियै, हमहूँ प्यार करै छियै, लेकिन गार्जियन जतऽ शादी बियाह करतौ दुनू आदमीके, तू भी अपने कऽ लिहे, हम भी अपना कऽ लेब। जब तक कुमार छै तब तक एन्जॉय करै छियै, मस्ती करै छियै, बस बियाह भऽ जेतै, तू अपना घर, हम अपना घर। सुन ना। की? तोहर बात तऽ हम सुनि लेलियौ, एगो हमरो बात सुनि ले। कह ने। अभीसँ दुनू आदमी बात करै छियै तऽ तब तक ठीक छै, हँसी मजाक करै छियै तब तक ठीक छै, लेकिन आइके बाद दुनू आदमी नहि मिलब, कियाकि जतऽ जतऽ बियाह हेतै दुनू आदमीके, अपना अपना घरवाली से, अपना अपना घरवाला से एन्जॉय पूरा करबै। ठीक रहतै ने? पागल छी, कथी सब तू बजैत रहै छी? सुन ना। बोल। हम सब तऽ बचपन से दुनू गोटा प्यार करै छी आ प्यार करत रहबै, पर शादी जहाँ तोहर माय बाप कहतौ ने तते तू शादी करिहे, हमरो माय बाप जतऽ कहतै तते शादी। एहि दुआरे कि हम दुनू गोटा सच्चा प्यार करै छी। तोरा अगर बियाहो भऽ जेतौ ने, तैयो हम तोरा से प्यार करिते रहबो, तोरा चाहिते रहबो। ठीक छै, सुन ना। की? लेट भऽ गेलै हमरा बहुत, हमरा जाय दे, हमर माय खोजैत हेतै। ठीक हो, तोहर इच्छा, जा सकै छी। कियाकि तोरा स्कूलके हम कहियो टाइम मना खतम केलियौ हन? स्कूलके टाइम खतम भऽ रहल छै ने, आ सब पहुँच जेतै तऽ हमर माय फिर हमरा गारि सब तर कर देत। ठीक। ठीक छै, बाय। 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 हैं, एहि बचरुआ कते हिम्मत जे हमरा बेटी के सब दिन मारे पीटे, अते जबरदस्ती। बेटा के संभाल के राखब से नहीं होइया हैं? जे हमरा बेटी के हरदम रहैया मारे, दोकान जे है तऽ कान पकड़ के ऐठ लेत, पढ़ै ले जायत तऽ किताब छीन लेत। कथी छियै जबरदस्ती? बेटा के सन केने छियै तऽ अपना घर में राखू, हमरा घर में नहीं रहब। ये की कऽ देलक बुझाइया जे छप्पर फाड़ने लिया। केना नहीं छप्पर फाड़ब? अहाँ नहीं अपना ले छप्पर फाड़ै छी? हमर बेटा जे किछो कहने होतै तऽ एके हाथे रोटी पाकि जाइ छै, एके हाथे तबला बजि जाइ छै, एके हाथे कहै छी जे ताली बजै छै, कि अहूँके बेटी किछु ने किछु कैले होतै ओकरा। नहीं कुछ हाँ? कहलक है सब दिन अहाँके हमर बेटा बेटा करैया। धन छै तऽ ओकर टांग सबके गड़ै छै। अच्छा। अहाँके बेटी है तऽ ओकरा कोई नहि देखै छै। तऽ अनका टांग गड़बै छियै तऽ अपना गड़ा लिअ ने मांग तक टांग, से कहू ने, टांग गड़बै लए जाइ छियै। हिनकर बेटी गंगाजल के धोल होता जे हमरा बेटा के किछो कहिते न होते। धोल नहि हैत, अहाँके कथी बुझाइया? आ हमर बेटा के घर में ढुक गेल छला। घर में ढुके तऽ कुटि कुटि के काटि देबै। कुटि कुटि के काटि देबै, बेटी के छोड़ देबै। देबै। एकरा बेटा के दर छोड़ देबै। बेटा छोड़ ना ना, तोरा बेटी के दर छोड़ देबै। दर छोड़ देबै, दर छोड़। अंगना में घुस के एलन उपराग देब ने उपराग करता। अंगना में घुस के उपराग दिया। हमर बच्चा गलती करैया, बच्चा सबके बच्चा गलती करै छै, एकेटा के उल्हन नहि दिया के चाही। सबके उपराग दैला आबै छै तऽ उपराग के महसूस करै छै गलती। अहाँ जे खाली लड़ै छियै बैठ के। लड़ब तऽ की? गलती मान लिया झूठो के, अपन बेटी दऽ की? हमर बेटी तऽ की की कहऽ चाहै छी से बाजू ना। बेटी तऽ खराब कहै छै, अपन बेटी बड़ ना, अपन तऽ बस सबके डर रहै छै, अपन दही के फाका रहै छै। डांस कऽ कऽ लोक खबरदार हमरा अंगना में नाचै। खबरदार करैया नाचै ले। हमरा बेटा के टांग सबके डरै छै, अपन बेटी तऽ बाप रे बाप। टांग गड़बै छियै बैठ कऽ, बेटा के सम्हार के राखू आइ दिन से। अपना बेटी के कुछो कहू। हमर घोड़ा खुलल छी, अपना घोड़ी के बांध के रखते जाओ। खुजला हा घोड़ा एना एना केहन होइ छै से टांग पर टांग तोड़ के बैठा दे वही ठीक तऽ ठीक। ककरा मजा ले, ककरा मजा ले, तऽ देख लेबै ककरा मजा आबै छै से। जा जा, बेटा छन तऽ बड़ दुलार, हमर बेटी या तऽ बड़ गिरल। आइ रे बाप रे, जाइते छी खाइ ले, हमरा लगा लेलो। एना एना डांस करै छी से डांस वाली ना कहल छी अपना तऽ टोला मोहल्ला एकर बेटी घिनेले, हमरा बेटा के उपराग दिया आइल ना कहै छी गंगा जल के देबन हिनका। संभाल के राखब अपना बेटा के, सका देली हन त दोसर दिन से तोड़ के तहन दऽ जाब अंगना में उठा के, बुझलियै? हमरा बेटा के ये एक बेर कमान कस देबो तऽ घर में घुस के कते के देख देतो। आइले झगड़ा कर छोड़ दै छियै। की खा के अइली गे धोती? किछु खैने होतै, दाल बूट खाइ छै ने गे, चाउमीन 10 रुपैआ के। की भेलौ? बाप रे बाप, उल्टी होइ छै, एते उल्टी कहियो नहि होइ छलैया गे। की होइ छौ? की होइ छौ? बाज ना। गए। हाँ गए, मन घूमै छौ गए। मन घूमै छौ? किछो खैली है रास्ता पर? कुछो नहीं गे, मैं घर से खा के गेलियो, वएह खैने छियो। घर में तऽ किछो है, भुजिया रोटी केने छलियै। माथा में चक्कर दैया मैं गे। माथो में चक्कर दै छौ? मोन केना दिन करैया। बाप रे बाप, आरो की की होइ छौ? मैं गे। हाँ। पेट में हल्का हल्का दर्द करै छौ, मीठा मीठा। बाप रे, ये कतऽ से अनलही आई सनेस गे धोची? के ककर सनेस छौ? बाप रे बाप, टोल पड़ोस में लोग जानतै तऽ की हेतै से नहि जाने। के ककर छौ गे? ककर छौ ई? का बाज ने, बाज ने, ककर छौ? ढीर पेट लोइ लिया कतऽ से उठा के? ककर छै? बाजे, बाज की जहर माहुर खाइया? बाज न गे, बाज न गे। गे मैं। बाप रे बाप, मंगला से गेलियै रह भेट रहे ले। मंगला टोला पर जे घर छै छोड़ा के? एकरा पूरा दुनिया नहीं सुझलै। कते भरोसा करै छलियौ गे छुला छन तोरा पर। भेट कैले तऽ कैले, एते बड़का रिजल्ट लऽ एले तू, हम कतऽ ककरा मुँह देखबै? की कहतै जे नामुस्मत के बेटी छै, पेटमे बच्चा भऽ गेलै, कोनो छोड़ा कऽ के छोड़ि देलकै। तू की करऽ चाहै छै से कह, की चाहै छै से कह। चूल्हा छन गे, गे ककर छै? टोला पर वाला बंगला के? आ बाप रे बाप, बियाह करतौ ने तोरा? तोरा से बियाह करतौ ने, घर में रखतौ ने जीवन भर? आ मैं देखी, हम बियाह नहीं कर सकै छी ओकरा से। हम सब ओना ही प्रेम मोहब्बत केलिए रह, लेकिन बियाह नहीं कर सकै छी एक दूसरे से। ओकरा से बियाह नहीं करबही, लेकिन ओकर बच्चा ढीर पेट लेके घूमबही गाँव में? हाँ, मतलब का बाप के टिकी या कहै छी जे झूठ कटबैबी तो? हाँ, छौड़ा के बजा, ओकरा कही तोरा से बियाह करतौ। अब तो सब तोरा कोई नहीं पूछे वाला छौ। बजा छौड़ा के। लेकिन मैं हम वादा केने छियै, हम दूसरे दूसरे से बियाह नहीं कर सकै छियै ना। सुन, नहीं हेतै तऽ चल ना डॉक्टर लगे, कोनो उपाय कऽ लेबै, दूसरा से करा दिए हमरा बियाह। किया? प्यार मोहब्बत कैली तऽ जिंदगी भर नहीं रख सकै छौ तोरा? पेट में बच्चा जब कऽ देलकौ तऽ तू अपन मौगी बना के तोरा घर में नहीं रख सकै छौ कनिया बना के? हाँ, एहन कोन प्यार मोहब्बत जे पेट में बच्चा कऽ देलक आ छोड़ देल? हाँ। ठीक छै। सुन न, नहीं बियाह करतौ तोरा से? हम दुनू एक दूसरे के वादा केने छियै, बियाह नहीं करबै। सुन ने कोनो दोस्तिनी सबके नहि कहले छै ने कि छौड़ा से भेटे उटे छै। बाप रे बा, हमरा तऽ जीव नहि यऽ, की करू, जीव गेल। बाप रे बा, तऽ बियाह नहि करतौ तोरा से? नहि। ककरा ई करिया मुँह देखेबी पेट में बच्चा लऽ के, से न पहिने बाज। ये चूल्हा छन के मौत होइए कि तोरा न चढ़ नहीं जिंदा रहो ने कि छोड़, एहन बेटी लिया से फायदा की जे नाक कान कटवा देलक, नाक कान कटवा देलक, नाक कान कटवा देलक। बाप रे बा, ककरो कहि तऽ नहि सकै छी कि हमर बेटीके पेटमे ककरो धिया पुता चलैया। मार तऽ देलियै, लेकिन टोल पड़ोसके लोकके की जवाब देबै? एहि एकरा जानऽ से पहिले की करै छी, टोल पड़ोसमे हल्ला कऽ अबै छी कि हमरा बेटीके पेटमे दर्द उखड़ल छै। बाप रे बा, ये दीदी, ये भेल जानू? एना किया एलहुँ हन हड़बड़ायल? हमरा से नीचे के हमरा बेटी के पेट में ट्यूशन चला या पेट में दर्द उखड़ल छै, मारे छटपटाइ छै मुर्गी चलू, जकाँ। देखै छियै चलू की ने ये करै छै। दीदी। ये बाप रे बा, बौआ गे। कोन छै? गे चली गे बौआ गे। गे, गे मैं गे। झा ये बजबो। ये सुगबुगाए बोना करै छै या चली चिड़ी। सासु तासु ने चले है ये कनिया के की भऽ गेलै छोरी? हो भगवान। या दीदी, या कर दू हन। पेट में डाले ट्यूशन से पेट में दर्द कर लैया। जब तक इनका बजाबे गेली तब तक हमार बेटी नहीं खानू नहीं छी। का कराली के जीवा। नहीं कानू कनिया। के मैगे। नहीं कानू, चुप हो जाओ, की करबै यार? ये दीदी, बेटी के की भऽ गेलै ये? भगवान के पेट में